कतऽ जाइ छी अहाँ? खेत जा रहल हन पटाबे ला खेत के। अरे पता सबके खेत पटि गेलै, अपने खेत बाकी रह गेलै पटाबे पता के। नहीं, आइ संक्रांति के दिन है, बाबूजी आवे वाला छथिन। तऽ बढ़िया बात है ने, आबे वाला छथिन तऽ एते तऽ बैठा के रखबै, हम अबै छी खेत से। कनी देर रुकतियै, भेटे करके जैती तऽ नहि हेतै। अरे हम भेंट कऽ लेबै ने, पहिले खेत देख लै छियै तऽ बाबूजी तऽ रहबे करथिन ने, बाबूजी के जाय नहि देबै घर। अहाँ जल्दी एबै ने? हाँ हाँ, हम जल्दी चल जाब आधा घंटा में। आय दाय गए। अरे बाबूजी, खुशी रह, खुशी रह, खुशी रहू नमान, खुशी रहू। ले रख। अते बाबूजी, अते बैठ। देखहक देखहक नमान। हाँ बाबूजी। कोदारि लऽ के रेडी छियै? कतऽ जाइके तैयारी छै? जा रहलियै हन खेत, सबके खेत पटि गेलै बाबूजी, बुझलियै? हाँ हाँ। तऽ अपनो खेत अभी बाकी रहि गेलै हन, एरिया में सबके पटि गेलै, हमरे खेत बाकी रहि गेल छल। पटा लैके चाही सबेर सकाल। हाँ। गहूम केने छियै कि नहि? हाँ, धान तऽ भेबे नहि कयल है ना। हाँ। ताहि दुआरे एक कट्ठा में गहूम धऽ देलियै हन और एक कट्ठा में अथी जे सरसों है से धऽ देलियै हन। अच्छा, बढ़िया केलू, बढ़िया केलू नमहा। दाय, ओहि मोटा में होकन 10 गो मुरही के लाय आ 10 गो चूड़ा के लाय होकन। हाँ, आ बाबूजी। मैं तिल तिल चाउर से दऽ देने होकल के हमरा बेटी के खिया देती। बढ़िया तरीका से बाबू के खिला खिला दे, बुझलियै बाबू? हाँ हाँ, काहू ना। आइ रहि जाथिन, बुझलियै? बाबूजी के हम नाश्ता हम लगा अबै छियनि। नमहान नमहान, हमरो काम धंधा है ना, हमहूँ काम धंधा देखबै कि हम एतऽ रहबै से देखियौ ने नहि। बाबूजी के कहियो ना रुकतै। बाबूजी आइ रुकि जाइत हथिन है ना, काल्हि चल जैथिन। अच्छा ठीक है, देखबै जेहन समय हेतै ओहन काम करबै। हम अबै छी खेत से है ना बाबू। जाओ, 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 खाना जाओ, जाओ। नाश्ता लगा दै अबै छी छी बाबू। सबेर सकाल चलि आयब। हाँ हाँ, ठीक। हाँ हाँ हाँ। नाश्ता कर लगा दै छी बाबू। हाँ हाँ। ठीक है। लाई चुलाई खाएंगे, तिल संक्रांत मनाएंगे, ठीक है ना? ना हाँ। आहा, नाती। एतऽ ने बाबूजी, नाती, एकदम कहाँ संतान गेल छलै भए गेल तू, छै। आँय? घूमै ला। घूमै लए? घूमैत रहै छै दिन भरि। भरि दिन बौआइते रहै छी की? आँय, पढ़ै लिखै छै कि नहि? हाँ, पढ़ै छी। पढ़ै छै ने? कोन क्लास में छह? तीसरा में। तुम्हें फेल भेलियै। दाइ, कथी लए तू दही चूड़ा दऽ देले? हमरा पचै है आब, आँय? बाबू, ओझका दिन तऽ लोक दहिए चूड़ा खाइ छै ने। नहि गे दाइ, हमरा ओहन नहि है अवस्था आब। अब बूढ़ भेलू, आब हमरा खोखी ऊपर भऽ जाय अखन दही खाइ ताहि छी। दुआरे तऽ बाबू कनिए दही दै छै। दम चूड़ा के फूले भिजा के लगै है। सानि के धऽ देले छै, कनिके दही देले छियै। देख तऽ, दही दऽ के ठंडा में और हमरा तू खा लेतै बाबू ओझका दिन। आइ के दिन छियै, लोक खिचड़ी करै है कन बढ़िया से, सब सब्जी सब दऽ के खिचड़ी में, आ तब बढ़िया से करे, कुर्थी दालि दै है कन, आँय? हाँ, बाबू। पापड़ ऊपर से रहे तब नीक हाँ लागे। बाबू, तऽ दुआरे खाली नाश्ता कर लेतै, आब हम जाइ छी बनबै ले। दाय, आइ तिला संक्रांति के दिन छियै आ बड़का पाहुन के जे छै से फोन केलियै रहे तऽ आइ आबि रहल छै। हाँ, जिया जे तऽ बड़का। हाँ। राति हमरो से बात कलकै छल। तोरा से बात कलको तें ने देखली, हम राति में जे छै से दही पौरलियै तऽ हमरा तऽ दही चूड़ा जे छै से हुनका खिएलियै। हमरा पूछलै हमरा से कथी लेबही। ई बाबूजी गोर लागै छी। नमस्कार समधिनी, नमस्कार। लगै छै जे महाराजा छियै आ महाराजा के बेटी महारानी बोल रहल छै। बाबूजी अखनी एल तऽ नाश्ता नहि करा देतियै? आहा हा, नाश्ता करऽ दै छै। गे माय। की भेलो? कहली तू की जीजा जिला दही पड़ले, ई तऽ खाइ ह दही। गे, दही खियलकै हन मौगी अपना बाप के, लेकिन जा दही एकरा बाप के आइ जे छै से मौगी के बढ़िया से आइ तो मरनी जिया छै। जी तऽ कथी देबही हाँ? खाइ ला? से हम जे छै से मौगिया के बाप ला पौरने रही, अपना जमे ला नहीं हम दही पौरलियै। हम जिया जी के कहबो करलियै। है सुनथिन, हिनका घर में जे छै से नहि भेटै छनि। समधिनी। आ की? हम खाय लए नहि आयल छी अहाँके दुआरि पर। नहि खाय नहि रहल आयल छै तऽ कथी खा खा रहल? लोक भात लए नहि मरे है कन, बात लए मरे है कन। अहाँ जे एहन बात बाजि रहल छी, ई उचित लागै है अहाँके? चुप रहू, हम जे बात बाजै छी से सही बाजि रहल छी। अहाँके तऽ देख रहल छी लक्षण करत जे पेट मधवा नहि तऽ दौड़ दौड़ कऽ 2 दिन पर आबै छियै आ भरि थारी चाटि कऽ चलि जाइ छी। मम्मी, की कहै ठुसि कऽ। छथिन, बाबूजी के बुरा लागि जेतै ने। है चुप रहू, बुरा लागि तऽ बुरा अहाँके बाप के लागि जायत तऽ दोबारा अयबे नहि करत आ एना थरिया भरि कऽ खयबे नहि करत। तऽ पबनी में बाबूजी एलै तऽ कहलक अहाँ एना किया हमर बाबूजी के बेइज्जत अहाँ करै की छी? चाहै छियै, हम बेटी के छोड़ि दियै? आँय, पबनी तिहार में लोक पबनी तिहार में बेटी के ओतऽ जाइ है कन कुछ कुछ दै ले सनेस, हाँ? आ से अहाँ कहै छियै छोड़ि दै ले। कुछ कुछ दै ले आबै छै, जहिया दै ले के रहै तहिया तऽ देबे नहि करखिन, कहलखिन हमरा औकाते नहि छै। अखन बनल छनि भेंट करै ले आ दै लै ले बेटी के। समधिनी, कथी ले पुरनका बात के रखने छथिन? आँय, आब तऽ हमर नाति भऽ गेल 8 साल के, आ विवाह के भऽ गेलै 13 साल, आ तब ओते अहाँ रटने छी ओहि बात के विवाह के 13 साल भऽ जाय या कितनो साल, लेकिन हम सब दिन जे छै से अहिना कहिते रहब। हम तऽ कहबे करै छी, आब हमर पोतो जे छै से कहत अहाँके, जेहन अहाँके लक्षण करल रहए भिखारी जगते जे छै से हमरा औकाइते नहि यऽ। आ बेटी के बियाह करे ला चलला रहा घर में, आ तब आबि कऽ जे छै थारी भरि खाय पर रहै छै। छी। देखू समधिनी, अन्ना जे मुँह ठोर रखबै तऽ अन्ना में काम चलत? आँय, अन्ना में पुतहु बसत घर? आ बेटी है अहाँके जवान, आँय, ओकरो तऽ शादी विवाह करबै। हाँ, चुप रहथिन। कम से कम हमरा बेटी के बारे में नहीं सोचलिए तऽ अपनो बेटी के बारे में सोचियो। हाँ। देखब दाइ, आब अहूँ के देत से। हाँ, देख लेबै। देख हाँ, लेब। चुप रहू, देख लेबै जे अपना बेटी के जे छै से जेहन सामान सब देबै जे सब लोग देख के जे छै से तरस दे। देख लेबै। आँय, जाबै तिला छथिन संक्रांति ने दू दिन में दिन हो पर रहल है भरि हमरा थरिया घर में जे छै से बार-बार। खा लै छै। जे मैं कथी के सब काज ए, कथी के काज काय कर दो जे हमे रे कथी के होइ छै? पबनियो में करै छियै कि तोहर ससुर कहि रहल छौ भिखमंगा आ तोहर बहू जे छै से कहि रहल छौ। देखी, एक मटकुरी दही हम पौरने रही अपना जमेले, आ से देखी तऽ तोहर जे ससुर आबि गेलो, हम चलि गेलियै खेत, आ ताबे मटकुरियो भरि दही जे छै से मौगी लऽ कऽ बाप के दऽ देलखिन, खिया बाबूजी देलखिन। बहुते हाँ? छी रे। आगे पाहुन पर के सामने एना जे बोलै छै, ठीक लागे छौ? अरे केना ने हम बजम रे? भरि मटकुरी दही पौने रहो अपना जमा ले, आ तब ई धोछी के गेलखिन, बाप के खिया देलखिन, तऽ केना ने बाजम रे? तऽ ओकरा ला हम दोबारा मंगवा लेबै दही। बाबूजी। नहीं दे। बाबूजी। छोड़ ना दाइ। कथी हंगामा कर छै समय हैं? बाबूजी। बाबूजी, हमरा कारण अहाँके बेइज्जत होके पड़ल। नहीं दाइ, कोनो बेइज्जती नहीं भेल हमरा, कोनो बेइज्जती नहीं भेल। ई तऽ संसार के परंपरा छै कन। आँय, जकरे बेटी रहै उएह बेइज्जती सुनै कन, आ उएह दूगो बात सुनलक। आँय, अहाँ नाश्ता पर से उठि गेलियै। लोक प्रेम से एक गिलास पानिओ देतै ना तऽ अमृत समझ के लोक पी ले है कन। आँय, आ 56 प्रकार के व्यंजन दऽ दे आ ओ एते बात कहै तऽ ओ जहर बनि जाइ छै, जहर। हमरा वैसे अहाँके आज एते बेइज्जती होय पड़ल। की करबाक दाइ, ई तऽ परंपरा है कन, बुझलह? ई तऽ प्राकृतिक के परंपरा छै कन। दाइ, की करबह, जकरे बेटी रहे उएह बेइज्जती सुनै है कन, आ उएह दूगो बातो सुनलक। आँय, बेटी बिन बेटी वाला की जाने गेलै। आँय, नहीं कहना, नहीं कहना, नहीं कहना। अरे ई तऽ संसार के परंपरा छै कन। आँय, बेटिए वाला लोक बात सुनै है कन, बेटा वाला के केतनो दाय दऽ दै है तैयो नहीं कहै से हमरा देलक। आहा, कथी देलखिन हन? से कहै छै जे बेटा वाला के जे छै से, हे चुप, एने आ गे मोदी, एने आ, एने आ। बाप के जे छै से कहानी सुना रहल छै। आँय, कथी देलखिन हन जे एते जे छै से गे दाय के बेटा वाला के एते केतनो दै छै त तकर नाम न लै छै? कथी देलखिन हन भीख मंगा? चुप, हमर बाबूजी के बहुते बेइज्जती दाय केलियै अहाँ। दाय, नहीं बाजा, नहीं बाजा। हाँ, गे मोगी गे, टिपना नोल जे छै बाप के सुन छै, कथी लऽ कऽ दऽ देलखिन चुप हन? मम्मी, अहाँ जे चुप। बात बोलि रहल हमरा बाबूजी के हाँ, बेइज्जत कर छियै। हाँ? जे कोई दै छै बेटी के एते सबटा ओकर नाम होइ छै 10 समाज में, बाबू- आ जे नहीं दै छै ना भिख मंगा ना, समझी। ओकरा सब लोग जे मैं जे छै चुप ना, रह ना। रहै छै। ए बा। मम्मी, की 13 साल के बाद अहाँ मम्मी, अहाँ चुप ओहि रह, बात हमर के बाबूजी के पटने तब से छियै? बेइज्जत हाँ, चुप रहथिन। 13 साल नहीं, उ तऽ 13 साल से हिनका कहि रहल छियनि, आ जा तक हम जीबेन ता तक हिनका कहबेन, आ ता तक जे छै से 3 लोया थूक देबेन। ये कथी ला एते बेइज्जती कर दे हमरा ससुर के? आँय? केना नहि करबो रे? तू ससुर के बात करै छी जेना बाबूजी के बेइज्जत कर छियै। दाय, भीख मंगा के बेटी। कथी ला, कथी ला साउस माय पर ओना बाजै छ? तब से अहाँके बेइज्जती करै छी। अरे की हेतै, हमरा बेइज्जती नहीं करै कन, दोसर गोरा के तऽ नहीं जाय करै ला। आँय, ओहि ला नहीं घबराबा, अरे हम छियै ना। आँय, जने कि हाँ, अपन देखी ना माय के, अब भैया के बाबू नम जे ससुर आबे है तो बिल्ली नहीं है मियाँ मियाँ करे लगे। हाँ, ससुर के तू तऽ पार्टी चुप दै। रह। चुप रह। तोरा माय सिखा बढ़ा कथी कह देलकौ हन? दैया ससुराल दे रहै तऽ करिया। हाँ, चुप रह रे। पता चल जेतौ। तू की बाजि रहल छ रे? हमरा हाँ। बेटी के कहि रहल छी? हमर बेटी जेतै तऽ देखिए सास ससुर के रानी कहत, रानी बना कर। एहने शिक्षा दही ने एकरा। क्या ओकरा से नीक हमरा से मुँह लगाबे। हम तोरा ससुर आज भिखारी ना, हम तऽ देखिए खूब मेहमान हल्ला गुल्ला कथी ला करै छै? आँय, नहीं करू। एते करियो दै छै हल्ला तऽ नहि करू। नाम लेत। भरला पाबनि में तिला संक्रांति के एहि दिन है कथी लेन अहाँ देन सब हल्ला इते कथी ला साल करै शादी छी? के बीत गेलै, अब ये तू लेन देन पे अटकल छै? हाँ, तब रे छोड़बा रे, छोड़बा रे, जा हम जीतौ तोहर माय ता तक जे छै से अलहम देबौ। एनाहिते आ ता करैत तक रही जे है। छै से हमरा सासुर के जखने कोई आबै है तऽ ई सब काई काई करे लगे है कन। एहि छोरी के देखा ना, और मुंह लागल जवाब कथी दे। करे से मुँह लागल रे? आँय? नेमहान बोलते नहीं, मुंह में ताला लगा के रख। ताला लगा के नेमहान रखिए। जी, नेमहान कथी जी, चुप? अहाँ सब हल्ला नहीं करू। अहाँ सब झगड़ा झाँटी नहि करू बुझलू। भरला पाबनि में अहाँ सब कतले आउ अल्लाह के नहीं। माय के समझाबै छियै बाबूजी, की करियै, झगड़ा झाँटी नहि ने करै छियै, समझाना तऽ जरूरी है ना, बार बार एनाहिते जे करैत भेलै रहै। समझिनी हिनकर हम प्यार पकड़ै छी। पैर पकड़ै छै, पैर पकड़थिन ग अपना बेटी के। समझिनी कोनो गलती भेल हेतै तऽ हमरा माफ कऽ दे। गलती तऽ सब केलखिन, की माफ करबेन, जाथि। नेमहान हमरा लाइफ के भऽ रहल है ने झगड़ा झाँटी, हम आइ के बाद हम नहीं आयब अहाँके दुआरि पर, अहाँके ओतऽ कहियो नहीं आयब। समझिनी अहाँ चाहै छलियै ने से नहीं आबे, हम नहीं आयब। हाँ तऽ जाथिन ने, नहीं आथिन के जाइ छनि बोलबै ले। लेकिन चुप रहो कोनो ने माय, गलती चुप भेल रहो हेतै ने, तऽ हमरा अभियो चुप माफ रहो कऽ ने। देब समझिनी, माफ कऽ देब। एक बेर कहलहुँ जे माफी लागि नहि छी हमरा सामने में, अहाँ जाउ, हमरा माथा नहि दर्द, अहाँ तखन से बक बक छी, हमरा माथा दुखाए लागल। समझिनी हम गरीब भले छियै लेकिन इज्जतदार छियै, सुनलियै दाइ। अहाँ तऽ हमर बेटी तुलने छी, अहाँके हम कुछ कहू? अगर अहाँ सब इजाजत दै छी तऽ हम कुछ कहै चाहै छी। कहू ना। अहाँ जर जवान भेलू, अहाँके एक ने एक दिन अहाँके सासुर बसिए पड़त। आइ my पर छियै तऽ अहाँ my नंग छियै, एना करै छियै, लेकिन सासुरमे अहाँ केना बसबै? आँय एना जे मुँह ठोर राखबै तऽ केना बसबै अहाँ? चुपथिन, अपन बेटी के समझाइथिन, हम केना बसबै रसबै हम समझ लेबै, ज्यादा नहीं बकबक करथिन। ठीक है ठीक है, हम बड बकबक करै छियै। समझाबै ला एलखिन। हम जा रहल छी। बाबूजी हम ले जेते, हम नहीं रहबै एतऽ, अपना घर ले जेते। कथी ला तू काने लगला? आइ तू अपना घर की कर जेबे? तू हमरा देहरी पर कते दिन रहबी? आय एक दिन रहबी, 2 दिन रहबी, कते दिन रहबी? जिंदगी भरि नहीं रह सकै छै हमरा दूरी पर। तोरा सासुरे काम देतो। देखी दाइ, नहिरा 4 दिन के लिए आ ससुरा जिंदगी भर के लिए, ताहि दुआरे दुख सुख काटि के तोरा सासुर में रहे पड़ता। नहीं कहा जाइ छु दाइ, जाइ। बौआ डंडा ला जाइ छौ बेटी, जाइ जाइ छिया, ओरिया के रही। अरे रे रे रे, जाय कत छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल या मिथिला कॉमेडी सेंटर, तेकरा लाइक कर लिअ, सब्सक्राइब कर लिअ और बेल आइकन जरूर एकटा दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। बुझलौ?